भौजी हे, तोरा गोर लागै छियै हे भौजी। हे, खुश रह। की भेल? भौजी। हाँ हे। एक बात कहिए? आए, एगो ने दूगो कह ना है। माँ के कहो ना, जब पकवाई नार घायल आयल तो को महीनी आई यहाँ से। हे, पकवा इनार जबन हमें तोरा जरे नहीं जेबे। हे, फेर तोरा गोर लग करत छै हे भौजी, हमर बात नहीं मानो। ना, हमें नहीं जाए छी। बाप रे, हालत छिलकी। बात हमर मानो ना, हम नहीं आब कहबा तोरा कुछो। हे भौजी, तोरा कते मानै छियै। जे बात लट लट नहीं ने करबा। नहीं हे, ककरो से नहीं लेट लठ लठ करबै हे। से हो आया जो दिन लेते न गई। आगे माय। आया जो दिन लेते ना गई हमर बेटी। आगे माइयो। आज घैला के रूनी आगे ना गे हमर बेटी। आगे माय, हमर से माय। अब ले जिया लागल। से जाला दी से देते न दे, जाला दी से देते ना गे मोरी मैया, आज के घायला बाना से अब ले जिया लागल। अले। माय। हाँ। अब जाइयो। हाँ, जा ना नहीं हो जाए जल्दी से। भौजी हे, हे भौजी, झपैनी आयल हो। है, की भेल? बोला ना। तोरा झपैनी आयल हो। हमरा मन करे कि जे घर चल जाए छी घूम के, अहाँ जरे नहीं जाए। नहीं नहीं, जाओ, की करबो कनी। हे भौजी, हमर नहीं छौ भौजी, हमर सोनमतिया भौजी छौ। हाय हमर नाना दी, बोला ना। आह, डाय हमरो जेबे करबा। हाँ, चल हे भौजी, कते तोरा मांगे छियै हे, जल्दी चलो ना, कोई बोलते हे। नहीं हे, हमें कुछ करबे कोई बोलता है? अम्मानी जाबले तना हे, अम्मानी जाबले तना हे मोरी भौजी, अम्मी बा चलिया से ले जिया आज। चला दिशा चला होना है। आए भौजी। चला दिशा चला होना है नाना दिया पकवाई नाना पना सब ले जिया लागन है। मानी जाबले तना हे, आए जाबले तना हे हमर भौजी, अम्मी बचनिया से ले जिया। अरे मैनवा। भैया। तब अब चले चले तो बहुत दूर चले लिए। बहुत दूर तक चल एलिए कि अब चले के साथ में। अब तू आई ऊपर में चढ़ के देखी कि कहीं पानी छै, अब प्यास से चलल नहीं जाए हो। हाँ भैया, जहाँ तक नजर जाय छो तहाँ तक कुछ नहीं देख पड़े छे। कुछ नहीं। कुछ नहीं। आता पाकल चारी देखा ही न रे, पाकल चारी देखा ही न रे, हे पाकल चारी देखा ही आबर खबसिया चुरुए के पानी आना से बगजी आना गईना। पाकल चारी देखा मनो, पाकल चारी देखा मनो, हे पाकल चारी देखा भाई ने हो भैया, पान के जैसा बाना से अब ले जिया ना गयो। से हो। खपसिया आज पीला बहिना से आवक जी भैया अरे देखी कहीं कुछ नजर आबै छौ। हाँ, नजर एक जगह आबै छौ। अगर जहाँ बगला नजर ऐतौ अच्छा। तो पूछ जइहे वहाँ पानी जरूर छै। और दू गो लेडीज के नजर देखे छी। अच्छा। एगो के माथा झाँपल छै, एगो के माथा उघार छै। वएह छियै दुखरन सहनी के एगो पुतोह आ एगो बेटी। वएह छी। वएह बहुरा ठोकराइन के जकर माथा उघार होतो। अच्छा। वएह छै गांव के बेटी आ जकर माथा झाँपल छौ ओ गांव के पुतोह होतो। तऽ हमे जइयो अगला लगबै। चल साथे। हाँ, चल चल चल। ए भौजी। हाय दा जल्दी चलो ना हे। ए जल्दी भरा ना हे। हो पनिया भरल केहू जाई ये चुंदरी समार के। पनिया भरल केहू जाई ये चुंदरी समार के। चुंदरी समार के चुंदरी ओढ़ा के। चुंदरी समार के चुंदरी ओढ़ा के। पीछे पड़ल कोनो लड़का ये चुंदरी समार के। पीछे पड़ल कोनो लड़का ये चुंदरी। रे मैनवा, अरे जाके पूछी ओकरा से तल पानि आर देतौ। आ की छी? आर की करै छियै? हम यार कुछो करै छियै से मतलब कुछो करै छियै, बाते नहि सकै छौ। नहीं। अरे मैनवा की बोलै रे? आओ यार पानि भरै छै। आ टेढ़ियाइ छै। आ टेढ़ नाइत बोलै छै। अच्छा देखिए एकरा पूछै छी। ए जल्दी पानी भर चल। हइये तनी हमरो आर के देबै। आई कथी लेबै? पानी पानी। पानी आर नहीं मिले। बहुत जोर से प्यास लगल ये। मर ना जा, प्यास लागल। मर जाइए तो मर जाइए, लेकिन पानी नहीं देबै। ना कहने आय मार के ठोपना बिला मार के भर पानी भरबो नहीं कर ले, पानी पिया दी। हइये देखै छै आजकल तऽ रोड पैरा जे छै से केकरो से केकरो पानी पिया दै छै लोग। आ हमर भतार छियै, वएह से हम पिया दी। अरे ऐसा हम तो नहीं कहलो, हमें कहो करिए पियल हमरो। अब जल्दी से चल हे जल्दी हे अहे पकबा भलाई नरवाना हे। भैया आई मर्दावा के छी? कहै छौ चलिए पाइ देबै नहीं देबै? बताई न गाबे दै है न पानी भरे दै है। हे भाऊजी ई लुल्ला छिनरा हां एकरा के भागवा एजा से। नहीं देबै पानि। पानी आर नहीं मिला जाओ। सुन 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 पानि भरली न है तनी पानी पिला दो। बुझलिए? सुन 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 पानि भरली न है तनी पानी पिला दो। सुनै छियै? हाँ हमें सुनै छी। हम छी की प्यासल तो ही है तनी पानी पिला दो। हम छी की प्यासल तो ही है तनी पानी पिला दो। काचे उमर कलश तोहर प्यारी। जल्दी चलो। ठेहुना से ऊपर उठाइल हो सारी। काचे उमर कलश तोहर भारी। ठेहुना से ऊपर उठाइल हो सारी। सुन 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 पैना भरनी है कनी पानी पिला दो। सुन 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 हम छेकी प्यासल बटोली है कनी पानी पिला दो। हम छेकी प्यासल बटोली है कनी पानी पिला दो। हम छेकी प्यासल आइए दाई, एक बात कहू? एगो बात में दूगो बात कह। तनी सेट हो जा, हमें पूछै छियै जे कहाँ घर पानि छै। मिलल? पानि नहि मिलल? ना। पानि नहि देबै। हे, नहि मिलै छै तऽ की करबै? तहन अपन आंचल जोड़ि दियौ। बाप रे, आब देखियौ कोई आंचल जोड़ दियौ ने। अरे आंचल जोड़ि देबै तऽ पानि मिलै। चौर में के देखै छै? कोई देखैयो? तो तोरा सन के हमरा मर्दावा मिलतै? आ कोई देखतै तऽ बोलतै रे। आ अरे आ जोड़ि दियौ ने तनिये। जोड़ देबै तऽ पानि हाँ, चलि पानि मिल जायत तऽ जोड़ि दियौ जल्दी। ए भाऊजी, तू गांव का पुतोह छ, सुनला हो? तू अपन आचर हमें बांध के जोड़ दो, अपने पानी चल एतै। जोड़ू, जल्दी जल्दी करू। हाँ, तो अपन आचर तऽ जल्दी करू, जोड़ि दियौ। आइन गुल डाइन गुल माल माल करू सत मंगल के सिंगो। हे माई कमला, तू अंदरे चलि जइयो। आय भाई, आय दाई, दाई हे, देखा ना, मर्दावा तऽ कहलखिन जोड़ै ले आ गिरबै छियै कुआं में, कहीं पानी नहि अयतै तब। अरे जल्दी करू, जल्दी। आइए ले। आत साखी जामा रही है कमला गे, साखी जामा रही है कमला गे, साखी जामा रही है नागे मैया का भाला बेटा नट्टू का बहार से बच्चिया ला गईरा। अरे दियो ने नीचा जल दियो, नीचा जल दियो। अरे एना नहि होइ छै तऽ कनु घर लियो ने। अरे कनु घर का नीचा जल दियो। हे, अरे नीचा जल दियो। आय बा, एते लिया चलि गेलै, पानि नहि अबे नहि करै। नहि मिलैयो? ना। अरे तनियार सारी तनियार उघारियो ने। नहि बाप रे, हमरा लाज नहि हे, लागै। लाज के तर उघारियो जल्दी। नहि नहि, हमरा उघारियो ने। ना। नहि करबै पानी रे मैनमा। हाँ भैया, बस आप जो है ना एकरा पानी मिला नहीं चल जेतै। मिला दो, मिला दो, जल्दी मिला दो। आनी को डाइन को मार मार करियो, सब प्रकार से पानी मिल जाए। देखियो, पानी मिलल? हाँ यौ, तऽ भरि गेलै यौ। तो ठीक छै, अहाँ जाओ, आब हम पानी नहीं पियब। ए, इने सुनू ना। बोलू ने। अहाँके घर कहाँ है? हमर घर? हाँ। हमरा घर से अहाँ की मालूम है? बता दियौ ना। हमर घर पर यहाँ सुन लियो, राज भरौरा। राज भरौरा? हाँ, हमर बाबूजी के नाम पर है बुच्ची सहनी। आ माय के? आ चचा के नाम पर है भीमल सहनी। आ बहिन के? भागोमती। अपने नाम? हमरे नाम पर है नटुआ दयाल सिंह। बाप रे, आहे आए नाम सुनते तू एकदम भोग टान ले आइए, मुंह का ठेला झाँप ले ली। हे भाऊजी, तू नहीं जाने छो, वह छथिन भरौरा वाला, हमर घर वाला छथिन। बाप रे, हमर नंदोसी जी हथिन? हाँ। जय माय, कितने दिन पर एलखिन हने। वह छथिन हमर पति देव। ए, सुनू ना। बोलू ना। अहाँके नाइ जैसे विदा कऽ दै छी, अहाँ चलि जाओ, सुनलियै? हाँ भाऊजी, जल्दी विदा कर। जानते छो हमर माय केहन है? हमर सास तऽ बड़ी हरजाई के डैनी के है, सबके चिबा जाय। चलो, विदा कऽ दै छी। चल। हैये। की? बस भए गेलै, अहाँ चलू आगे। हाँ, हे, दाय के लऽ जाओ, दाय के। चलू चलू चलू, नहीं नहीं, चलू, अहाँ दोनों कोई घर जाओ। चलिए भैया, यहाँ से नाटक को खत्म किया जाता है। रिकॉर्डिंग 5 को बजा दीजिए रिकॉर्डिंग। चलिए, साज बाज समटा जाए। आज की रात फिर से इसी मंच पे आज की रात फिर नाच होगा। आप लोग सीता आग्रह है आके इस नाच को सफल बनाएं और देखें।